एवरी टाइम जे रीना के बियाह हम गेलिए, बाप रे, रीना के दुल्हो आयल रहे। तते हंसी मजाक भेलै, तते हंसी मजाक भेलै। आयल छलै ने? हाँ, आ ओहो आयल रहे। के? रोशनी। अच्छा। रोशनी के दुल्हा रहे, हमरे आर संगे घर में खाइ छलै, खाइ छलै आ लेरे चुबि गेलै भाते में। यहाँ के नहि चुबैया? बक। ताहिमे तऽ अहूँ नहि कम छी। तते होशगर। अपन पर नाम गेलै तऽ देखी तऽ। हमरा कहिया ले चुबलियै? अये क्या दिना तऽ ओ तऽ ओकरा खाइत कला चुलै, यहाँ के तऽ बोलते बोलते चु जाइए। आ बोलैत बोलैत तऽ थूक सबके उड़ै छै ने। थूक नहि उड़ैए, क्या दिना बोले तऽ एहि दने साइड दने लेर चुबि जाइए। हाँ, अपना अथी जीजाजी के बड़ाई किए ने करबी? सबटा के ठेंगा बुधा कए देने छौ बियाह, हमरा तो सुपेरियर तऽ एकोटा के नहि छौ। अच्छा लिअ, अहाँ बड़ नीक छी। बड्ड नीक छै? बड्ड नीक नहि छै तऽ की छियै से देखबे केलियै। एवरी आदमी, बाप रे, पेंट शर्ट जे पिन्हने रहै, दुईटा लुपी पेंट के बाहरे में ओहिना बेल्ट लगा लेने। ओहो तऽ ओ दूटा लुप्पी 100 टा पैंट पिन्है छै। यहाँ पर अहाँ कखन तऽ पिन्है, घरमे छेबो करलियै तबो नहि अहाँ पिन्है छियै। तऽ घरो में पेंटे शर्ट कुर्ते लगेने रहते हरदम। ओ तऽ ओते लोक छलै तऽ ओते लोकमे तऽ अहाँ पैंट शर्ट लगभग ले पड़ै छै ने, लेकिन अरे नानी पिन्हने रहियै ने, धोती पिन्हने रहियै ने, ससुराल में लोग जाइ छै धोती गंजी। पैंट शर्ट पिन्है छै तब ने कहतै फल्लाँ के घरवला एहन छै। ए, पैंट शर्ट पिन्है छै, लेकिन हमरा सबसँ बेसी एहि हँसी एहि बात पर लगल। कथी? शांति के बेइज्जत करलक ओहि दुनूटा सार के। कते रंग खेलिया छै शांति से तऽ बुझिते तऽ छी। छै, तऽ ओ ककरो दुल्हा के नहि। छोटे से छै से अहाँके था यऽ ने। ककरो दुल्हा के नहि छोड़ै। हँ, ककरो बातमे नहि सकऽ दै छै। अब देखै छी ने ओकरा केहन। एगो कते करै छै ओकरा बोलै लए। सएह तऽ है, लेकिन एकटा बेचारी बड़ नीक छै। छै ने? जते मेजमान सब रहै छै, सबके खिएनाइ पिएनाइ, सुतेनाइ, बैठेनाइ, सब ओकर काम रहै छै। करै छै कि सब काम करै छै। ई बात तऽ मानऽ पड़त। तब ने ओकरा घरमे कोइ किछो कहबो नहि करै छै। ओकरा बियाहमे लेकिन मुल्कक खर्चा लागल। की हेतै तऽ? एकटा दराज दिअ पड़त। दराजे टा देबै? दराज के दाम बुझने छै कते लगै छै? पलंगड़ी सेट देबै, बॉक्स पलंग। बॉक्स पलंग अहें देबै? तऽ के देतै? ए बाप रे। हमे देबै, ए तब ने अपनो बेटीके बियाह करबै, जहिया तहिया देतै, पैसा लगेने रहबै तब ने। नहि नहि, बॉक्स पलंग कमती में तीन अढ़ाई 2 लाख में हेतै तऽ से नहि देबै हम। 1 लाखमे चलि आबै छै बढ़िआँ, 1 लाख 1.25 लाख। अहाँके तऽ ओहिना रहैए, कहै छै छजो तऽ ठाम आके पाली, नहि तऽ पैतो जाय आ पड़ाइतो जाय बॉक्स अच्छा। पलंग। अहाँके जहाँ मन हेतै सएह देब। दराज देबे करबै तऽ बॉक्स पलंग कथी लए देबै ये? दराज नहि देबै, बॉक्से पलंग दए देबै तऽ नहि हेतै? बरू दराज दए देबै आ बरू ट्रंक एकटा दए देबै, से हेतै। तऽ वएह देबै तऽ। अच्छा ठीक छै, जहिया बियाह हेतै ने तहिया दै बखतमे ने देबै, कि अखन ताहि खातिर झगड़ा। बैठ कऽ सेटा एकदमसँ जेना मालिक रह, जेना मलकाइन रह। ओकरा एकटा अंगुरो डाना के बड़ा हरा। गुठी पकड़ि कऽ ऐठै। कोनो काम के नहि छै, कोनो काम के नहि। कह तरी, हमरो आश्चर्य लगैया हे, बजै ने कथी सकैत रहै छै। अखन तो दुनू प्राणी एकठिना बैठै छियै आ कोनो नीक बेजा बजऽ लगै छियै तऽ ओ ओहिनाए कुहरैत रहै छै। क्या नहीं गेलियै, एकरा तऽ एकटा बेटा पुतोह जे सोहाय नहि छै, चारिटा बेटा पुतोह रहतै तब ई केना करितियै? हँ, बेटा पुतहु बैठल रहतै, हमरा मोड़ि मोड़ि कऽ करैत रहबै। अंगना बढ़े अलावा और तोरा कहियो कोनो काम कहै छौ करै ला? तऽ गोबर के उठबै छौ, घूर के करै छौ, दुआरि के खर्रै गे छौ? गोबर उठाबै अलावा और तोरा कोनो काम कहै छौ करै ला? नहि, नहि कहै छै, सबटा काम तऽ हमही करै छी। आ दुआरि खर्रै अलावा और तोरा कोनो काम कहै छौ करै ला कहियो है तरी? ओ काम नहि छै? छड़ काढ़े अलावा और कहियो कोनो काम करे ला कहियो तोरा है तरी? अरे ओते काम करै छै। बर्तनो तऽ ओकरा ढेरिया देने छौ कल पर। ढेरिया देने छै। बर्तन तऽ घोड़ा कुरा हम मारै छी कि यहाँ कहियो छुइयो आब छुइयो? कहतै ओ मोल, ओ धो, दुआरि खड़र, घूर कर, गोबर उठा। तऽ करबे नहि करै छियै, एकदम सब की न की बजै छी। जा, हमरा सोझ नहि कयल हइ। के हम कहै सब काम बुढ़िया से करबाबै। हम कहै रहियै बियाह हम नहि करबै, नहि रे बाप, पुतोह हेतै हे ई फलां, बड़ाटा सपना सजेने रहियै। आब जहिया से पुतोह एलौ तहिया से खर भेल, तोरा सोहाइ छौ? पुतोह के लिए काम करे खातिर ने कहली सुख है। तऽ एक रति हमरा आरके बैठ नहि सकै छियै, दुनू प्राणी बातचीत नहि कए सकै छियै? क्या नहीं छौ, ओतबे तऽ रहै छौ दुनू का। हम जाइ छी अंगना से, बुझलियै? एकरा जे मानिए जरा मानिए तरा करो, हमरो नहि सोहाइए ई कए दिन छै। आब गर्मी कते लागै छै। चला दीदी, गोर लागै छौ। खूब नीके रहियो। की छौ समाचार? अंगना बहारै छी। हँ। बियाह जे करली भैया के से। गो भौजी बाबू कतऽ गो गेलौ? बैठ रहै छै कुर्सी पर एकटा टहल नहि छै। बोलू कहलकै की बौआ क्या ने पढ़लियो हम भए पढ़लियो बियाह के लिए सुख करब बड़ेन खड़ा भनसा भात छुटि जायत। हमरा ई दुख लगले रहि गेलै। देखै छी ने चल बैठिया। भौजी गोर लागै छी। भेलै नीके रहू बैठू नहि लागू गोर बैठू। अहाँ काम धाम नहि करै छियै? दीदी के काम कराबै काम धाम छियै? नहि करै छियै। यहाँ की की बजै छी जे काम धाम नहि करै छियै? काम धाम नहि करै छियै कथी अहीं आबि कऽ करि दै छियै? मगर दीदी काम करै छै अहाँ बैठल तऽ छियै। दीदी खाइया एहि घरमे तऽ ओ एकटा अङ्गने बहारि देलकै एकटा कोनो टहले करि देलकै तऽ की भऽ गेलै? ओ एहि घरके लोक नहि छियै? नहि तऽ ओ बूढ़ भए गेलै कने अपना से देखऽ पड़तै ने। बूढ़ भए गेलै नहि करै वाला छै ताले तऽ नहि करतै आ जब जे दिनमे नहि करै वाला सकतै ताहि दिनमे नहि करतै। अखन तऽ करै वाला छै ओ सब काम करै वाला छै। कामे धामे करे खातिर ने बियाह करलकै भैया के। तऽ बियाह करलकै तऽ हम बैठल छियै काम नहि करै छियै। जे राजपाट छै से करबे करै छियै वएह सब काम करै छै। एकटा अङ्गना बहारि देलकै एकटा गोबर करसी उठा देलकै तऽ वएहमे सब काम करै रे छै। रे एकरा से मुँह नहि लगा एकटा बात कहि देतौ इज्जत चलि जेतौ। की एकरा से मुँह लगबै छी? की मुँह लगबै छै? नहि कहियो नहि ने लगा मुँह एकरा लगाइ से दे। मुँह खबार छै। खबहार छै। ये लिए किया आयल यऽ एतऽ? नटीन खबार छै। आँय? नटीन खबहार छै। अपन घर के लोक तऽ हमरा लोके ने कहै छै दोसर के टोला पड़ोसा पर के रवि अपन घर के खानदान लोक लोक कहै कहतै छै। हमरा। बाजै छौ ई बाबू लाज भए छौ। हँ, हमरो सामने मे बहुते कहै छै तऽ। कथी बहुते कहै छियै? आँय? अहाँ झगड़ा करै छै एलियै जे छै से भेंट हमरा घाट देखू करै ई छै, हमर झगड़ा घर के करै छै। बात छियै बुझलियै? हमर घरे वाला सीमित रह दियौ बुझलियै? यहाँ पंचायत करै लए नहि आ मुँह पुरखी करै लए नहि आबू हमर घरमे बुझलियै ने? मुँह पुरखी करै छै। मेजबान बनि के आयल छै तऽ मेजबाने बनि के रहू घरके सदस्य बनैके कोशिश नहि करू। हम जाइ छी तब दीदी के लए कऽ। तऽ जाउ ने लए के जाउ के रोकना यऽ चल जेतै तऽ ओ एकटा अहाँ काम करबै। भारे उतरि जेतै। लिअ अहाँके दीदी बेला यऽ तऽ हम लए कऽ जाइ छी। जाउ ने लए कऽ तऽ हम रोकना छियै। जाइ छी हम लए जाउ ने कऽ। चलि जेतै तऽ ओ एकटा भार उतरि जेतै जाउ। जाइ छी हम लए कऽ। अहाँ काम बड कराबै छियै ओकरा से। बड करबाबै छी तऽ जाउ ने अहाँ अपने अङ्गनामे राखब नहि करबायब हम नहि काम। राखबै जाइ छियै लए कऽ। जाउ। चल दीदी। अरे सुन ना क्या दिना जेबै हमे जो ने बाबू के पठा दिए ना जे गाँते रामोलाल के ओकरो तब जेबै हम। चल ना एक दू महीना काम करते तऽ अपने ओकरा पता चलते। एने सुन की ना भाव पड़े छै काम करे। जाय हम जेबे करबै जो बाबू के पठा दिए रामोलाल के कहते ओकरो कहते कोन जवाब दै छै तऽ बाबू संगे हम चलि आबै छी। हमर भाय कोनो गरीब छै? नहि। चल तब ओना कनि दूरा जाइ छी चल। चल। बाबू एतौ ने तब हँ। हम चलि जेबै नहि रहबै बड़ गजन करैया हमरा। गेलै कोना गेलै? आँय? बुढ़िया कोना गेलै? बुढ़िया बुढ़िया कहब से हमरा घर बाढ़त भतीजे संगे चलि गेल आ ओकर भतीजा कते फरमाइश करै छलै से देखलियै यहाँ। के प्रमोद आयल हँ? हँ। की कहै छै? हमरा कहै छलै दीदी से काम किया करबाबै छियै अहाँके बियाह करलक कथी लए अहाँके काम करै लए कि बैठै लए से कहै छै। हमर दीदी से काम करबेबै तऽ हम लए कऽ चलि जायब से कहै छलै हमरा। ए अपन दादी के ओकर माय कते दुख देलकै से तऽ दुनिया देखै छै आ ओ छोड़ा एहिना फरफैसी करै छलै हँ। हँ हम कहलियै जाउ लए कऽ चलि जाउ बहिन के जब बियाह करना छै तऽ इतिहास राखै वाला रहतियै तऽ घरेमे अपने घरमे राखतियै ने कहिले ससुरा पठा देलकै। हम तऽ कहै छी कि ओकरा 3-4 महीना छोड़ि दियौ तऽ ओहिठिना जब बाप सब भेंट हेतै तब हम नहि जेबै आनै जेतै लए। ने बुढ़िया तऽ आनै लए नहि जेबै एक दाइ फोन नहि करबै कहियो। गेलै कि अरिया तै ने गेलै छोड़ा के। कहलकै चल बाबू दऽ आबै छौ ओना कहलक आब चलि जेतै कि की करतै। बुढ़िया कहै छलै जे जो तू चलि जो आ बाबूके पठा दिहे तऽ बोलू बोलू गाँ की कहै छलै जो ने बाबूके पठा दिहे रामलाल के रामलाल बौआके गाँ देतै से कहै छलै तब लाज हेतै से कहै छलै। के बुढ़िया कहै छलै? हँ। एना करू तब आइ अपना आरके दुनू गोरा जे छै से भूखले सुति रहू बुझलियै? भूखले किया सुतबै? हमर गप सुनू ने भूखले सुति रहू उ जब हिया हारि देतै अपने से भनसा बनेतै अपना आरके जे छै से उ खा कऽ सुततै तब अपना आरके बढ़िआँ नीक निकुत बना कऽ खेबै हेतै? बड़ एकटा बात कहू, अपन घर के बात देबो तऽ उखाही जेबै करै लए जे अनंग करै छै ओनंग करै छै दीदी के पुतोहु तऽ ई घिना वला बात छै कि नहि घर के? केहन गेलियै बुढ़िया के मन माति गेलै यै। ई मन नहि मातल छै सब अहाँके सिखेलहा छियै। अहाँ जे बुढ़िया के कहबै डांटबै फटकारबै तऽ बुढ़िया के मनन करतै। ए, हम डांटबै तऽ नीक कहतै लोक, गाम पर लोक कहतै देखी बेटा डांटे फटकारै छै। अहाँ बरू डांटे फटकारबै तऽ हम सम्हारि लेबै। हमरा तऽ टेरे नहि लगबैया, हम जहाँ जहाँ कहै छियै सएह सएह हमरे कहै छै कि अलक्षणी छियै, ई छियै, ओ छियै, तऽ रंग रंग के गारि अहाँके माय पढ़ैया हमरा। हम फटकारबै तऽ नीक नहि हेतै, किएकि हम ओकरा कोखिसँ जनमल छियै आ माय बापके दुख देबै तऽ गामक लोक हमरा छोड़तै? बरू अहाँ फटकारबै तऽ हम कहबै देखी ने हमरा पुतक की हेतै, कनिया हमर जे छै से बाते नहि मानै छै। तऽ यहाँ से कहू ने, हमरा बुढ़ियाके तऽ हम दुइए दिनमे ठीक करि देबै। हमरा बुझाइ तऽ ठीके कए रही तऽ। हँ, वएह करबै आब। ठीक कए दियै एकरा। भनसा करके खा लेबै, नहि तऽ नाश्ता बना के भोरे खा लेबै अपना आरके। हाँ। भनसा छोड़ि देबै, भरि दिन टोलिए तऽ ई अपने में 2 दिन में लाइन बचेली हेतै। करेक्ट, बाप रे, आदमी। हँ, अहाँ देखैत रहू ने। बाप रे, तो कते नीक हमर कनिया। हाँ, कते नीक छै। मत बजै।